नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम शिवानी मिश्र मॉडल खबर में अपने के स्वागत करै छी। दर्शक बिन, एखन हम सब राम मंदिर लग छी, जाहिठाम आर्ट विजन कार्यक्रम भऽ रहल छै। आ एहि कार्यक्रम में लोकतांत्रिक जवाबदेहिता पैनल डिस्कशन चलि रहल अछि। एहि में कार्यक्रम के मुख्य उद्देश्य की छै, ओहू के विषय में एतऽ के जे कार्यक्रम जे रखने छथि हुनका से आ जे पैनलिस्ट सब छथि हुनका सबसँ बातचीत करब। हमरा सबके संग प्रोग्राम फोकल पर्सन परसियो ठाकुर छथि, हुनका से बातचीत करै छी कि ओ कोन उद्देश्य से ई कार्यक्रम। अपने के बहुत बहुत स्वागत अछि। कार्यक्रम कायापलट अकाउंटेबिलिटी लैब के सहकार्य में आयोजना भऽ रहल छै। ई कार्यक्रम हमर सबके लोकतंत्र आ जवाबदेहिता के ऊपर, लोकतंत्र आ जवाबदेहिता के ऊपर कायम छै। ई कार्यक्रम में हमसब फोटो प्रदर्शनी कऽ रहल छी आ साथ साथ हमर सबके गोष्ठी सेहो भऽ रहल छै लोकतंत्र आ जवाबदेहिता के ऊपर। हमसब सरकार से गुनासो कऽ रहल छी, सरकार किया काम नहीं भऽ रहल है या सरकार अभी बहुत भ्रष्टाचार बढ़ल छै। हमसब सब दिन गुनासो कऽ रहल छी, लेकिन अभी तक हमसब सरकार के प्रश्न नहीं पूछते छी, प्रश्न नहीं करै छी हमसब कि सरकार एहन कैला भऽ रहल है। हमसब सरकार के ई कार्यक्रम जवाबदेहिता के लागि आयोजना कैले कि सरकार के जवाबदेहिता लिअ पड़तै, वहन करऽ पड़तै कि एहन कैला भऽ रहल छै। मध्य प्रदेश में देखू, आइ बहुत अभी बहुत बजट फ्रीज भऽ रहल है, भ्रष्टाचार बढ़ल छै, लेकिन ई सब के मुख्य कारण कथी छै कि हमसब सरकार से प्रश्न नहीं कर रहल। ई सब के मुख्य कारण छै, हमसब सरकार से प्रश्न नहीं कर रहल छी। ई कार्यक्रम वही के, ई कार्यक्रम के उद्देश्य वही छै कि हमसब सरकार से प्रश्न करू, हमसब जवाबदेहिता वहन करवावे के लेल सरकार के प्रश्न करू। अच्छा, ई पोस्टर सबसे की दर्शा रहल छै? ई पोस्टर सब दर्शा रहल, ई पोस्टर सब विभिन्न लोकतंत्र से संबंधित बात सब दर्शा रहल छै। साथ साथे अभी लोकतंत्र आबि गेल छै, लेकिन हमसब लोकतंत्र के अनुभूति नहि कर सकै कऽ पा रहल छी। युवा सब नहि कऽ पा रहल है, जनता नहि कऽ पा रहल है। जेना अभी अहाँ कतौ चलि जाउ, कोनो सरकारी ऑफिस में अहाँ राइट टू इन्फॉर्मेशन के कमी छै। अहाँके राइट टू इन्फॉर्मेशन के अधिकार मिलल अब, तैयो अहाँ कोनो ओहिमे जाउ, कोनो सरकारी ऑफिस में कोनो सूचना मांग, अहाँके सूचना टाइम पर नहि मिलत, अहाँके सूचना दिअ में आल टाल करत। एहन एहन चीज पर आइ ओहो पर हमसब बहस कर रहल छी, साथ साथ फोटो प्रदर्शनी कर रहल छी। ओ फोटो प्रदर्शनी जेना सबैला सूचना मांगे ज्यादा भैंसी गेलै, सबैला सूचना मांगे गेलै, लेकिन सूचना नहि देलकै, पैसा भैंसी जुलूस निकालले। पहिला अइजा देख सकै छी, मधेश सरकार को झन्डै 2 अरब को महत्वाकांक्षी योजना 5 करोड़ देखि अल्प बजेट अबै छै। प्रदेश में बजेट अबै छै, लेकिन प्रदेश से स्थानीय तह तक बजेट आबि रहल छै, लेकिन ओ बजेट खर्च नहीं भऽ पा रहल है। ओ बजेट फीस दऽ कऽ जा रहल है वापस। तऽ ई एकर सबके जवाबदेहिता के लेतै? एकर सबके जवाबदेहिता लियला हमसब सरकार के प्रश्न करब। साथ साथे एहिजा अहाँ देख सकै छी, मध्य प्रदेश का मंत्री और ऊपर तलब मात्र 12 लाख। जेना मंत्री सब तलब मात्र 12 लाख लऽ रहल है, साथ साथ ऊपर से भत्ता सब सेहो लऽ रहल है, तैयो काम नहीं भऽ रहल है। जे काम होइ चाही, जे मंत्री के काम है या जे मंत्रालय के काम है, उ मंत्रालय अंतर्गत काम नहीं भऽ रहल है। अहाँ एहिजा देख सकै छी, काम न हुँदै लाखों को लाखों भुक्तानी आधार विश्वास पर्दा पछाडि कमिसन को आस। काम आधा मात्र, काम पूरा नहीं भेलै, लेकिन लाखों के भुक्तानी भऽ चुकल है। अहाँ तऽ एना देख सकै छी, प्रदेश सरकार को अस्थिरता। लोकतंत्र आबि गेल छै, लेकिन तैयो अभी प्रदेश सबमे सरकार अस्थिर छै। अच्छा, एहन एहन कार्यक्रम फायदा हेतै युवाके? एहन एहन कार्यक्रम कयला से युवा में एगो अवेयरनेस होतै, युवा सब प्रश्न करतै सरकार से। एहन एहन कार्यक्रम के मुख्य उद्देश्य है हमसब युवा के अवेयरनेस कराबै के, युवा के जागरूक कराबै के कि तू सरकार से सूचना मांगि सकै छै, तू सरकार से पूछ सकै छै कि सरकार ई काम कैला नहि भेल। तहिना मुख्य उद्देश्य आरो ई है कि अहाँ जनता भऽ कऽ हमसब सब गुनासो कऽ रहल छी, लेकिन हमसब अभी तक सरकार से प्रश्न नहि कऽ रहल छी। ई कार्यक्रम अहाँके मुख्य उद्देश्य कहियो कि सरकार से प्रश्न करू की। एहि कार्यक्रम के आठ विजन नाम राखैके उद्देश्य की छै? ई कार्यक्रम के आर्ट विजन उद्देश्य राखै के पिछाड़ी के कारण है हमसब अहाँ देख सकै छी, हमसब आर्ट के माध्यम से अहाँ अहू जे देख सकै छी आर्ट सब भऽ रहल छै। हमसब आर्ट के माध्यम से लोकतंत्र के विषय में सरकार के सरकार जवाबदेहिता बहन करे उ हम दर्शा रहल छी। मतलब आर्ट के थ्रू हम दर्शा रहल छी कि सरकार जवाबदेही होय, सरकार जे लोकतंत्र हमसब आभास नहि कऽ पा रहल छी, लोकतंत्र के हमरा हमसब आभास कऽ पाउ। हमरा संग में एखन बिंदु ठाकुर जी छथि जे एहि कार्यक्रम में पैनलिस्ट छलथि, हुनका से पूछै छी कि ई कार्यक्रम के उद्देश्य की छै। सबसे पहिले अपने के बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद। की छै लोकतांत्रिक जवाबदेहिता? अखन के सरकार जे सरकार जे देश चलाबऽ के लेल जकरा जनता चुनने छै, ओ नेता सब की कऽ रहल छै, ओ अपन काजमे कतेक ईमानदारीतासँ काज कऽ रहल छै, जनताके लेल कोन नियम कानून बनबै छै, केहन विकासके काज करै छै, शिक्षाके व्यवस्था केना करै छै, स्वास्थ्यके व्यवस्था केना करै छै, एकर उद्देश्य भ्रष्टाचारीके स्थिति की छै अखुनका सरकारके, इहे एकर उद्देश्य छलैए जे जनताके समक्ष ई बात सब बाहर अबै। आ ओनाहु कते दिनसँ ई बात सब अखन जे छै से एहि देशमे प्रतिपक्ष पक्ष बुझेबे नहि करै छै, सब बुझाइ छै पक्षे छै, कैला तऽ लूटि लाउ कुटि खाउ वाला देश छै। तऽ ओहिके लेल ई युवा सब एहिठाम एकटा छोट मोट कार्यक्रम रखने छलै आ हमरा ओहिमे इन्वाइट केने छलै। अच्छा, लोकतंत्र के सिंपल भाषा में कोना के बुझबै, की होइ छै? लोकतंत्र के सिंपल भाषा में बुझबै तऽ जनता जे छै से अपन देश चलाबऽ के लेल अपना हिसाब के प्रतिनिधि के चुन कऽ पठाबै छै आ ओकर अपना हिसाब के चुनल प्रतिनिधि सब देश चलाबै छै। आ लोकतंत्र ई छै यदि ओ नहि नीक काज केलकै तऽ ओकरा हटा कऽ फेर लोक दोसर चुनै छै, वएह लोकतंत्र छै। जे लोक स्वतंत्र रहै छै, जनता लोकतंत्र में जनता के स्वतंत्रता भेल। एखन जे अहाँ सबके संवाद भेल ओहिसँ कतेक फायदा हेतै? यदि जनता फायदा तऽ कथी कहू, लेकिन जनता में ई आवाज जेतै तऽ बहुत हद तक जे छै से जे आवाज दबल छलै, झाँपल छलै, ओ आवाज उठाबऽके एकटा प्रयास जे भेलैया तऽ बहुत हद तक जे छै से ई काज आगू बढ़तै। ई बात सब एहन एहन कार्यक्रम सब कतेक हेबाक चाही, कते आवश्यक छै? एहन कार्यक्रम के तऽ एहिठाम अतेक आवश्यक छै जे पूर्ति नहि भऽ सकैया। एहिठमन के सर सफाइ, एतऽ के भ्रष्टाचारी, एहिठमन के नेता सबके क्रियाकलाप देख कऽ एहिठमन तऽ एहन एहन एतेक ई सचेतना वाला कार्यक्रम होबाक चाही जे नेता सबके भय उत्पन्न होय मन में, जे ओकरा सबमे कनिक सुधार अबै, ओकर सबके नियत कनि सुधरै, ताहिके लेल एहन एहन कार्यक्रम के बहुत जरूरी छै। अच्छा, हम एहिठमन बहुतो देख रहल छी कि बहुत समाचार सबके जे फोटो सब राखल गेल छै ओ सब राखल छै, तकर कारण? एहिठमन ई छै जे नामके लेल कतौ एकटा ऑफिस खोललक, ओहिमे जे छै से सरकारके लगानी भेल, जनताके उपलब्धि किछो नहि भेल। ओहि हिसाबसँ ओ एकटा दर्शने छै जे सरकारके तरफसँ तऽ ई ई ई ई चीज सब, ई ई ई ऑफिस अड्डा सब, ई संघ संस्था सब तऽ सरकारके तरफसँ भेलै, ओहिमे लगानी तऽ सरकारके भेलै, आखिर जनताके उपलब्धि कहाँ छै ओहिसँ? एहिके हमरा जेना बुझाइ जे एहिके ई ओही चीज सबके इंडिकेट कऽ रहल छै। ई जतेक केओ टंगने छै अथी सब फोटो बना कऽ, आ जनता जे छै से मुँहमे ताला लगा कऽ सेहो एकटा देखने हेबै, जनताके मुँहमे ताला लागल छै, हाथमे सेहो ताला लागल छै आ ओ चुपचाप बैसल छै, जे दर्शा रहल छै जे एतऽके जनता मौन छै। नीक करै छै सरकार तैयो, बेजाय करै छै तैयो केओ किछु बाजि नहि रहल छै। ई चित्र सब वएह चीजके दर्शा रहल छै। अच्छा, बहुतो लोक के कहनाम छै कि सबसे बेसी भ्रष्टाचार मधेशे प्रदेश में होइ छै, तकर कारण की हो सके? तकर कारण दूटा छै। एकटा तऽ होइ छै तैं कहै छै सबसे बेसी मधेशे प्रदेश में होइ छै तैं कहै छै, दोसरमे एहनो बात नहि छै। एहिसँ पहिलका जे छै से कते वर्ष कांग्रेस चलेलकै एहिठमनके।